पर अहीं बैसल छलियै। हाँ। पाइ आ सोना चांदी सबटा तऽ अहीं के भेटल है, तऽ की विचार अइ? गाँव जायब सबटा लऽ कऽ? तखन की? आइ 10% बेईमानी कऽ लियौ आर दस, तहन तऽ 6 महीना। आइ हमसब चलि रहल छी बनकट्टा गाँव, आओर ओहि जगह पर हमर भागिन के लड़का के उपनयन हेतै, आओर लऽ चलै छी अहूँ सबके ओहि जगहपर आ देखबै छी अहूँ सबके उपनयन हमर भागिनके लड़काके केना होइ छनि। अपना सबके कहै छै जे मिथिलामे विधे बड्ड पैघ महान होइ छै, खास कऽ कऽ जे केओ मिथिलामे छथि। दोसर जगह अगर कोनो काज केओ करै छथि तऽ एहि ढङ्गके नहि रहै छै, लेकिन अपना सबके कहल जाइ छै मिथिलामे विधे महान होइ छै। तऽ वीडियोमे बनल रहू, देखबै छी अहूँ सबके। आइ हम बनकट्टा आयल छी आओर हमर भागिन के लड़का ई भेलखिन, हुनकर आइ उपनयन संस्कार छै। अहूँ सब आशीर्वाद हिनका दियौन जे सही दिशा हिनकर जानि। हैया देखियौ, देखऽ देखऽ मे तऽ बड्ड सुन्दर छथि। आब पुतोहुओ एकटा खोजनाइ जरूरी रहत, उपनयन संगे संगे सोझे साले पुतोहुओ के जोगाड़ करऽ पड़त। हैया ई कुटुम भेला हमर बहिनो के भाय, बुझलियै? आओर नंबर चारि। हाँ? चारिम नंबर। चारिम नंबर छियै। बहिनोई के भाय बहिनोइए होइ। हाँ, बहिनो कहाँ कहै छियनि जे पितियो छथि? थोड़े तोरा अपने कहलियनि हेँ जे अपने बहिनो छथि। आर अपना सबके मिथिलामे कहल जाइ छै, जतऽ अगर जेबै आ कनि हँसी मजाक नहि भेल तऽ ओ मिथिला नहि निवासी नहि छै। हैया देखियौ, भागिन के सार छथिन हमर जे भागिन छथि ई आनंद बाबू, हिनका प्रायः चिन्हैत हेबनि, इहो सोशल मीडिया पर थोड़ेक मोड़ेक रहै छथि। हाँ, घरवाली गहनौआ दऽ देलखिन। आब ओ तऽ हमर बौ ओ तऽ हमर बौआ छथि। आब अहाँ की कहबनि, अहाँ की कहबनि से तब अहाँके गप अइ। हँ, हम नहि किछु कहि सकै छियै, लेकिन अहूँ कम नहि छी, अहाँ हमर बहिनोके बहिनो छियै। एनाहिए हँसी मजाक होइत रहै छै अपन सबके जे मिथिलामे होइए। ई भागिन छथि हमर, आओर हिनके बचबाके उपनयन छनि, आओर अहूँ सब आशीर्वाद दियौन जे सही दिशा धरै। ई कुटुम छथि आर आचार्य कहै छै कि अचार बनल छलियै। हँ, अचार बनल छलियै कि आचार्य बनल छलियै? आचार्य होइ छै ने यौ, कोन गाँव के छी? आचार्य नहि ने? हँ, तऽ से देखो संस्कार नहीं है बुझाइया कि। हैया देखियौ, सबटा संस्कार हिनके में चलि एलै। एना मिथिला में बार बार कहलहुँ हेँ, मिथिला में रहबै, हंसी मजाक नहीं हेतै तो आनंद नहीं एतै। और बहुत सौभाग्य के बात जे आइ हमहूँ सब भागिन के लड़का में उपनयन में शामिल भेलहुँ। बहुत अच्छे। हाँ, सएह ने? अति आइ उत्तम। देखियौ, हैया ई झोरा लऽ कऽ पड़ै के छथिन, हिनका तऽ 6 महीना पढ़ाइ के कमाए चक्कर में नहि छी, भागे के पड़तै। चक्कर में छी। भागऽ के चक्कर में? भागे के चक्कर में, पढ़ाइ ए के लेकिन चक्कर एगो बात, मुनीम सब 10% पर सब बेईमानी कऽ लिअ ने, समूचा लऽ कऽ लोक हे। नहि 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 नहि, हम नहि छै। ई साझी वाला काम हम नहि करै छी। जे लेलहुँ हम लेलहुँ, ओहिमे हालिए हाले के फायदा? अहाँ पकड़ाब, हिनकर पकड़ाब। देखियौ, आब केश कटायत आ कृष बाबू सेहो छथि आबि गेल। क्यों कृष बाबू यौ, नीक लगैया आबि कऽ तऽ? हँ, ई बनकट्टा गाँव छै। जेना आब एना भऽ हाँ, गेलै। करैत रहू रे, नहि नहि, करैत रहू, करैत रहू, कोनो उपनयन फरक नहि छै। उपनयन तऽ भऽ गेलै। हाँ। आब एकटा एना काजर टिकली सुनू लऽ कऽ समूचा एक बेर घुमि जैतियै कर कुटुम में, तऽ ओहो पाइ भऽ जायत, तहन लऽ कऽ भागब। तखन झोरा बना लेबै अलग से, चिल्लर हेतै एहिमे ढेर, ओहिमे नोट छै, एहिमे चिल्लर हेतै। अच्छा, हमरा बहिनो के बहिनो छियै ने अहाँ, हैं? सब भैरव बाबा के, सब पता नहि भैरव कहलहुँ हैं, सब हमरा भैरव बाबा के बहिनो के कृपा। बहिनो सब बहुत भाग्यक भैरव बाबा बात। के कृपा। एहि परिवार मे हमर विवाह भेल बहुत। पर अहीं बैसल छलियै। हाँ। पाइ आ सोना चांदी सबटा तऽ अहीं के भेटल है, तऽ की विचार अइ? गाँव जायब सबटा लऽ कऽ अखन की- एहि 10% बेईमानी कऽ लियौ आर दऽ दियौ सब। अब ई सब हमर छोटा बच्चा छथि, हिनका सबसँ हम मजाक नहि करबै। अच्छा, एक मजाक आध वाली बेर होइता तऽ हम करितियै। देखू, हम गलत बात नहि करब। अच्छा। हमरा दूटा भेटल। हाँ। बरुआ के मामा, हाँ। बरुआ बाप के मामा। हाँ। ओ भीख लेलक, हम अपन दक्षिणा लेलहुँ, जा रहल छी घर। सबटा लऽ कऽ भाइ, तहन तऽ बाय। 6 महीना। हाँ।